बाइबल कहै छथि कि पापक मजूरी तऽ मृत्यु अछि, मुदा परमेश्वर के वचन हमरा प्रभु यीशु मसीह में अनंत जीवन अछि। हम सब एहन काज करै छी जे परमेश्वर के अप्रसन्न करै छी, जे हमरा के सजा दिलाबऽ के पात्र बनाबै छथि। मुदा बाइबल अनंत जीवन के दिस एकटा स्पष्ट मार्ग के प्रस्तुत करै छथिन। टी डब्ल्यू आर के प्रस्तुति आशक इजोत यह अनंत जीवन के खोजऽ में चलऽ वाला एकटा कार्यक्रम अछि। कृपया क कऽ देखू, सुनू, जाहिसँ परमेश्वर अहाँके जीवन के मार्गदर्शक बनल रहै। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमर भाई बहिन, हमरा सब पुनः एक बेर आर परमेश्वर के पवित्र वचनक अध्ययन करबाक लेल उपस्थित भेलहुँ हेँ। आजुक दिन हमरा सब 25 अध्याय सँ लऽ कऽ 27 अध्याय धरि देखब आर जानब कि प्रभु आजुक दिन हमरा सब के की सिखेबाक लेल उपस्थित करने छथि। आ जहन प्रभु यीशु औताह तहने महाकलेशक काल अंत हैत, ओ राजक स्थापना करताह। अध्याय 25 और अध्याय 26 यीशुक राजक अनैत अछि। एक बेर आर ध्यान दियौक, अध्याय 25 और अध्याय 26 यीशुक राजक अनैत अछि। ओ प्रभु यीशुक राजक कालक विषय में बताबैत अछि। राजा आबि रहल छथि, अर्थात यीशु राजा आबि रहल छथिन। एहिठाम धरती पर, एहिठाम जतऽ हमरा लोकनि रहैत छी, यीशु राजा आबि रहल छथि। एक गोटे ई सुनि कऽ बड आनन्दित भेलाह। ओ कहलनि, हमर जिनगी कारत भऽ गेल, किएक तऽ यीशु राजा आबि रहल छथिन। परमेश्वरक राज स्वर्गीय राजक स्थापना कयल जायत। एहि बातक हमरा लोकनि मत्तीक रचल सुसमाचारमे देखैत छी। 4 अध्याय के 17 पद में बताओल गेल अछि कि परमेश्वरक राज स्वर्गीय राजक स्थापना कयल जाइत अछि। आर मत्ती 3 अध्याय तकर 2 पद सेहो एहि कथाके बड़ स्पष्टतासँ बाजैत अछि, कहैत अछि, ओ एकटा राजाक रूपमे अस्वीकार कयल गेलाह, मुदा स्वर्गीय राज हुनके हाथमे छनि आ स्वर्गीय राज एहि संसारमे एहि धरती पर आबि रहल अछि। एहिठाम हमरा लोकनि प्रभु यीशु मसीह के दोसर आगमनक दिस देखैत छी। बिनु राजाक राजक स्थापना नव नहि भऽ सकैछ। दोसर गपमे बिनु राजा के राजक स्थापना संभव नहि अछि। तहन नव स्थापना वा पुरान स्थापना सँ कोनो प्रश्ने नहि उठैत अछि। मुदा हमरा लोकनि देखैत छी कि प्रभु यीशु मसीह अर्थात यीशु राजा आबि रहल छथि। हुनक व्यक्तित्व, हुनक चराचर विहंगम स्वरूप, हुनक महानतम दयाक रूप, हुनक प्रेम करऽवला स्वरूप, हुनक क्षमा करऽवला प्रतिरूप एहि संसारमे आबि रहल छथि। अर्थात साक्षात परमेश्वर मनुख जातिके सन्मुखमे विराजमान हुअ जा रहल छथि। ई बड नीक सुसमाचार अछि, ई बड आनन्दक समाद अछि। एहि बातसँ मनुख जातिके आ हुनक हृदयके अपार शान्ति भेटतनि। मत्तीक रचल सुसमाचार तकर 11 अध्याय आर 28 पद कहैत अछि, हे परिश्रम करऽवला आर बोझासँ दाबल लोक, हमरा एहिठाम चलि आउ, हम अहाँके विश्राम देब। मत्तीक रचल सुसमाचार 11 अध्याय 28 पद एहि बातक कहैत अछि। अर्थात राजा यीशु अहाँके और हमरा परम शांति देबाक लेल एहि संसार में आबि रहल छथि, एहि धरती पर आबि रहल छथि, अपन राजक स्थापना करबाक लेल आबि रहल छथिन। ओ आजुक युगक राजा छथि, ओहू कालक राजा रहताह आ जाबे धरि ई बात अर्थात संपूर्ण संसार रहतैक ओ सब दिन एहि संसारक राजा रहितथि। मत्तीक पोथीमे हमरा लोकनि देखै छी 12 अध्याय के 30 पद में परमेश्वरक इच्छा अपन जिंदगी में अयबाक प्रत्यार्पण करबाक मनुख जाति के मुख्य काज थिक। किएक तऽ जिंदगी में जे काज पूरा भऽ रहल अछि ओहि काजक मत्ती के अनुसार नहि मुदा प्रभु के अनुसार करबाक अछि। एक विद्वान कहैत छथिन कि जे किछु पवित्र पोथी बाइबिल में संग्रहित अछि ओ परमेश्वरक इच्छाक अनुसार संग्रहित अछि, ई नहि कि हुनक लेखकक के इच्छाक अनुसार समृद्ध कयल गेल छनि। आ जे हमरा संगे छथि, अर्थात प्रभु यीशु मसीह जे हमरा संगे छथि, ओ हमरा संगे रहतथि जँ हम हुनका अपन उद्धारकर्ताक रूपमे स्वीकार करबनि। अध्याय 25 तऽ मसीह के ओहि राजाक विषयमे कहैत अछि, जेना कि अध्याय 12 प्रभु के व्यक्तिगत जिंदगी के बातक विषयमे बताबैत अछि, जो आबि कऽ कोना के संसार में राज करता है आ कोना के मनुख जाति के सन्मुख में प्रभु के आनंद के, यीशु के आनंद के, सत्य के आनंद के प्रकट कऽ देता है। सब किछु रहलाक बादो जँ प्रभु नहि छथि, जँ यीशु नहि छथि, तहन हुनक राजाके कल्पना नहि कयल जा सकैछ, शान्तिके कल्पना नहि कयल जा सकैछ। शान्तिके विषयमे सोचनाइयो दूभर भऽ जायत। हे यहोवा, अहाँ तऽ हमर परमेश्वर थिकहुँ हेँ, हम तऽ अहाँक बड़ाइ करब, हम अहाँक नामक धन्यवाद करब, किएक तऽ अहाँ आश्चर्य कर्म कयने छी। अहाँ प्राचीन कालसँ पूरा सच्चाइके साथ उपाय कयलहुँ हेँ। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखैत छी ईसायाक पोथी तकर 25 अध्याय के 1 पदमे। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी छुटकाराक लेल परमेश्वरसँ प्रार्थना कऽ रहल छथि। दोसर गपमे यीशु मसीहके छुटकाराक लेल हुनक सराहना भेल रहल अछि। दोसर गपमे प्रभु यीशु मसीहके छुटकाराके लेल हुनक सराहना हुनक भक्तजन कऽ रहल छथि। ई तऽ बड आनन्दक गप भेल। आ जे हृदय यीशुके प्रेमसँ भरल अछि वएह हृदय एहि तरहके गप कऽ सकैत छथि। स्मरण राखब, जँ अहाँके हृदय, जँ हमर हृदय प्रभु यीशु मसीह के प्रेमसँ भरल नहि रहत तऽ एहि तरहक अभिव्यक्ति हमरा सभक हृदयसँ कहियो नहि निकसत, कोनो परिस्थितिमे नहि निकलि सकैत अछि। ई मण्डलीमे, ई कलीसियामे कयल गेल वएह भावक नीक वृत्तान्त थिक, जाय भावमे, जाय भावे प्रभु यीशु मसीह अहाँके सन्मुखमे उपस्थित भेलाह। अहाँ नगर क डीह और ओहि गढ़वाला नगर क खंडहर कऽ देलहुँ हेँ। अहाँ परदेशी के हुनका एहन उजाड़ि देलहुँ हेँ, ओ नगर नहि रहल। एहि तरह हमरा लोकनि 25 अध्याय के 2 पद में देखैत छी परमेश्वरक न्याय के। ओ बाजैत छथि कि समस्त भूतकालक बात, ध्यान दियौक, समस्त भूतकालक बातक अहाँ समाप्त कऽ देने छी। हमर जिंदगी के सब प्रकारक के दुख आ तकलीफक अहाँ हरि नेने छी। हे प्रभु, हम एहि बातक लेल अहाँके धन्य बाजि रहलहुँ हेँ। प्रभु यीशु मसीह के आगमन भऽ रहल अछि, ध्यान देब। आ जे ओ अपन उद्धार देखऽवलाके दिस अयबाके एहिठाम एहि रीतिसँ संगठन कऽ रहल छथि। एहि कारणे बलवंत राजाक लोक अहाँक महिमा करत, भयंकर दोसर लोक नगरीमे अहाँक भय मानल जायत। एहि बातक हमरा लोकनि ईसायाक पोथीमे देख सकैत छी 25 अध्याय के 3 पदमे। हमरा संगे एक बेर 25 अध्याय के 3 पद के देखियौक। एहि कारणे बलवंत राजाक लोक अहाँक महिमा करत, भयंकर दोसर लोक नगरी में अहाँक भय मानल जायत। ई आदमी अपन बातक बड महान कथा के बाजि रहल छथि, जे समस्त बातक ऊपर प्रधान अछि, जे समस्त बातक ऊपर हुनक राज छनि। कोनो बात भ्रमित करऽवला आ दिग्भ्रमित करऽवला नहि थिक। न्याय आसन पर प्रभु यीशु मसीह विराजमान भऽ कऽ न्याय करतथि आ जे केओ जेहन काज केने छथि हुनका हुनके काजक अनुसार हुनका इनाम भेटतनि। प्रभुक राजमे कोनो प्रकारक के मुँह देखी नहि हेतैक। सब ठाम जे केओ रहल छथि, जतऽ जे केओ रहल छथि, ओहि सब ठाम प्रभु यीशु मसीह के शांति के वातावरण भऽ जेतैक। ई कतेक नीक हैत, एहि बातक आशामे भक्तजन प्रभुक बड़ाई कऽ रहल छथि। पवित्र पोथी बाइबलक एकटा महान विद्वान एहि बातक बाजैत छथिन कि ओ काल ततेक नीक भऽ जेतैक जहन 1000 बरखक लेल प्रभु यीशु मसीहक राज एहि धरती पर स्थापना कयल जेतैक। ओहि कालमे भक्तजन आर स्वर्गदूत हुनका संगे रहि कऽ एहि संसारक न्याय करतैक। आ जेना निर्जल देशमे मेघक छायासँ तपन ठंडा होइत अछि, ओही तरहे अहाँ परदेशीक लोकक और क्रूर लोकक जय जयकार बंद करैत छी। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी पद 5 में कि परमेश्वर एहन लोकक जे लोक अखन अन्हेर कऽ रहल छथि, जे लोक अखन उधम मचा रहल छथि, जे लोक सब अखन उत्पात कऽ रहल छथि, जे लोक सब अखन दुख दऽ रहल छथि, जे लोक सब दोसराके चिड़चिड़ा रहल छथि, एहि तरहक लोकक एहि संसारमे कोनो स्थान नहि रहतैक। दोसर कुलूसियोक पोथी तकर 2 अध्याय के 4 पद एहि बातक बताबैत अछि। आ जे विरोध करैत छथि आ प्रत्येकसँ जे परमेश्वरसँ जे पूज्य कहाबैत छथि, अपना आपके बड़ पैघ ठहराबैत छथि, एतऽ धरि जे परमेश्वरक मन्दिरमे बैस कऽ अपना आपके परमेश्वर प्रकट करैत छथि। एहि बातक हमरा लोकनि दोसर कुलूसियोक पोथी 2 अध्याय के 4 पदमे देखैत छी। एहि संसारमे एहि तरहके लोकके कमी नहि थिक। ई बात अहाँ बा हम खूब नीकसँ जानैत छी। पढ़ल लिखल लोक होइक बा नहि होइक, एहि बातक सब केओ जानैत छथि कि आजुक युगमे एहि तरहक लोकक कमी नहि छनि। सेनाक यहोवा एहि पहाड़ पर सब देशक लोकक लेल एहन जेवनार करताह जाहिमे भांति भांतिक चिकन भोजन और नीक कैल दाख मधु हैत। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम ईसायाक पोथी 25 अध्याय के 6 पद में देखैत छी। नीक आ चिकन भोजन अपन बातक बड नीक अपन कथाक बड महिमाक साथ सन्मुख में राखल गेल अछि। नीक भोजन करबाक आवश्यकता अछि जे अपन कथाक कहल एहि बातक प्रतिष्ठित भऽ कऽ कहैत छथिन। प्रभुक महान कृपासँ, प्रभुके महान महिमासँ, प्रभुक महान दयासँ अहाँ एहि बातक बड स्पष्टताक साथ जानैत छी। यह बात हमरा वा अहाँके सिखबाक अछि। ओ मृत्युक सदाकालक लेल नाश कऽ देताह आर प्रभु यहोवा सभक मुखसँ नोर पोछि देथिन और अपन प्रजाक नाम धराई समस्त धरती पर सुदूर कऽ देताह, किएक तऽ यहोवा एहन बाजने छथि। एहि बातक हमरा लोकनि देखै छी यशायाक पोथी 24 अध्याय के 8 पद में देखने छलहुँ हेँ। एहि बातक संत पौलुस अर्थात प्रभुक महान दास संत पौलुस एक बातक कहै छथिन कतऽ तऽ पहिल कुरंथियोक पोथी तकर 15 अध्याय आ तकर 54 पद में ओ बाजने छथि कि ओहि बातक अहाँ देख सकै छी। आर जेहन ओ नाशवान अविनाशी के पहिर लेताह और ई भरनहार और अमरता पहिर लेताह, तहन ओ वचन जे लिखल अछि पूरा भऽ जाइत जे जय मृत्युके गिनल गेल नहि गेल अछि, अर्थात जे मृत्युके कमजोर कऽ देने अछि। एहि बातक अहाँ 15 अध्याय के 54 पद में पढ़ि कऽ देख सकलहुँ हेँ। हमरा सबके एहि बातक बुझबाक अछि, जानबाक अछि कि परमेश्वर अहाँक संगे छथि। प्रभु यीशु मसीह अहाँक सहायता करबाक लेल ठाढ़ छथि। हुनका दिस अपन दुनू हाथ बढ़ा दियौक, किएक तऽ परमेश्वरक महिमा अपन महिमाक विभाजन नहि करैत अछि, किएक तऽ परमेश्वर अपन महिमाके कहियो विभाजित कऽ कऽ नहि देखाबैत छथि। तैँ ओ सभक लेल, अहाँके लेल, हमरा लेल एके समान अपन महिमा दिखेबाक लेल ठाढ़ भेलाह। आर ओहि कालमे ई बाजल जायत जे हमर परमेश्वर इएह छथि, हम हिनके बाट जोहैत आबि रहलहुँ हेँ वा आबि रहल छी, जे हमर उद्धार करथि, यहोवा इएह छथि, हम हुनक बाट जोहैत आयल छी, हम हुनकासँ उद्धार पाबि कऽ मगन और आनन्दित होयब। यशायाक पोथी 25 अध्याय तकर 9 पद एहि बातक कहैत छथि। एहिठाम एहि बातक हमरा लोकनि देखैत छी बतायल गेल अछि कि परमेश्वरक काजक केओ ठगि नहि सकैछ, परमेश्वरक काजक केओ एम्हर ओम्हर नहि कऽ सकैछ, परमेश्वरक सोझ गपमे केओ धोखा नहि दऽ सकैछ। असाया आबि कऽ अर्थात हुनक नामसँ ओ सब किछु कऽ सकैत छथि। दोसर गपमे मसाया आबि कऽ अर्थात प्रभु यीशु मसीह आबि कऽ अपन कथाक अर्थात उद्धारक काजक पूर्ण कऽ देलनि। दोसर बेर जहन औताह तहन ओ एहि काजके लऽ कऽ लोकक सन्मुखमे ठाढ़ भऽ कऽ हुनक न्याय करतथि। दसम पद बड अद्भुत अछि जे दोसर गपमे बड विचित्र सेहो लागैत अछि, किएक तऽ एहि पहाड़ पर यहोवाक हाथ सर्वदा बनल रहतैक और मोआब अपन स्थान पर एहन लताड़ल जैताह जेना पुआरक आ पुआलक लथाड़ल जाइत अछि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम 25 अध्याय के 10 पद मे देखैत छी। आब सवाल उठि रहल अछि जे एहिठाम मोआबक किएक मारल गेल अछि। हम एहि बातक नहि बता सकैत छी। जहन कि मुआब नीचाँमे अछि आओर परमेश्वर ऊपरमे छथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वर कहियो नीचाँमे नहि रहताह, ओ सर्वकालिक ऊपरमे छथि, ओ ऊपरे रहताह। तकरा बाद हमरा लोकनि 26 अध्यायके 1 पदमे प्रभुके राजाके विषयमे देखैत छी। ओहि कालमे यहूदा देशमे ई गीत गाबल जायत, हमर एकटा दृढ़ नगर अछि, उद्धारक काज देबाक लेल ओ और शहरपनाह और गढ़क नियुक्त करैत छथि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखलहुँ हेँ ईसायाक पोथी 26 अध्याय के 1 पद में। हुनक प्रकथन और हुनक काज एक संगे उत्पन्न भऽ जेतैक, एक संगे आबि कऽ सन्मुखमे भऽ जेतैक, किएक तऽ यहोवा परमेश्वर एहि संसारक महान थिकाह। यहोवो परमेश्वरे भेलाह, ई नहि कि एहि नामसँ आर दोसर कोनो परमेश्वर छथि। ओहि कालमे यहूदा देशमे ई गीत गाबल जायत, हमर एकटा दृढ़ नगर अछि, उद्धारक काज देबाक लेल ओ और शहरपनाह और गढ़क नियुक्ति करैत छथि। एहि बातक हमरा लोकनि 26 अध्याय के 1 पद में देखैत छी। मुदा ई भविष्यवाणी बड निकट भविष्य में पूरा होबयवला अछि, पूरा होयबा के कगार पर अछि बताओल गेल अछि। रातिक कालमे जीसँ हम अहाँक ललसा करब, एना कहियो कि हमर सम्पूर्ण मनसँ यत्नके साथ अहाँक खोजैत अछि, किएक तऽ जहन अहाँक न्यायके काज धरती पर प्रकट हैत अछि तहन दुनियाक रखवाला धर्मक सिखैत अछि। एहि बातक हमरा लोकनि ईसायाक पोथी 26 अध्याय तकर 9 पदमे देखैत छी। हमर आत्मा अहाँक खोजबाक आशा करैत अछि और हमर बातक बुझबाक लालसा राखैत अछि। भजन संहिता 1 आ तकर 2 पद एहि कथाक बड स्पष्टताक साथ अभिव्यक्त करैत अछि, किएक तऽ हमरा लोकनि एहि पोथीक अध्ययन कऽ चुकलहुँ हेँ। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहाँ खोलि कऽ देखियौक। ईसायाक पोथी 26 अध्याय आ 16 पद के जँ अहाँ देखब तऽ पायब, हे यहोवा, दुख में हम अहाँक याद करैत छी। दोसर गप में, हे यहोवा, दुख में हम अहाँक याद कयने छलहुँ हेँ। जहन अहाँ हुनका ताड़ना दैत छलहुँ हेँ तहन ओ दाखल स्वरसँ अर्थात दबल स्वरसँ अपन मनोक बातक अहाँक ऊपर प्रकट करैत छलाह। एहि बातक अहाँ 26 अध्याय के 16 पद में देख सकैत छी। तहन आउ एक बेर और हमरा संगे एहि पदक देखियौक। एहि तरह एहिठाम लिखल गेल अछि, हे यहोवा, दुख में हम अहाँक स्मरण करैत छलहुँ हेँ। जहन अहाँ हुनका ताड़ना दैत रहौं तहन ओ दाबल स्वरसँ अपन मनोक बातक अहाँक ऊपर प्रकट करैत छलाह। प्राचीन कालमे लोक प्रभुके प्रार्थना करबाक लेल फिरैत छलाह एम्हरसँ ओम्हर। ओ सब अपन कथाके बड आदरपूर्वक प्रभुक सन्मुखमे राखैत छलाह। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम पवित्र पोथीमे देख रहल छी। अहाँक मुअल लोकसभ जीवित भऽ जेताह, मुर्दा उठि कऽ ठाढ़ भऽ जेताह। हे माठमे बसऽवला, जागि कऽ जय जयकार करू, किएक तऽ अहाँक ओस इजोतसँ प्रकट होइत अछि और धरती मुअलाक धैर्यसँ घुरि दऽ देतीह। एहि बातक हमरा लोकनि 26 अध्याय के 19 पदमे देखैत छी। नीक रहत कि हमरा लोकनि एहि पदक पढ़ी। अहूँ हमरा संगे खोलियौ ईसायाक पोथी 26 अध्याय तकर 19 पदके। अहाँक मुअल लोक सब जीवित भऽ जेताह, मुर्दा उठि कऽ ठाढ़ भऽ जेताह। हे माठमे बसऽवला, जागि कऽ जय जयकार करू, किएक तऽ अहाँक ओस इजोतसँ प्रकट होइत अछि आर धरती मुअलाके घुरा देतीह। एहि बातक हमरा लोकनि ईसायाक पोथी 26 अध्याय तकर 19 पदमे देख रहल छी। एहिठाम हमरा लोकनि परमेश्वरक ओहि वाचाके देखैत छी जे वाचा ओ इब्राहिमक संगे, इसहाकक संगे और याकूबक संगे बने रहथि। अध्याय 27 का अंत 3 विषय के बाद अर्थात गणनाकार गुंजनक हिसाब सँ होइत अछि। परमेश्वरक राज एहि धरती पर आबि रहल अछि। एहि बातक हमरा लोकनि 25 अध्याय सँ 27 अध्याय मे देखैत छी। स्मरण राखब, प्रभु यीशु मसीहक राज एहि संसार मे आबि रहल अछि। एहि बातक भविष्यवाणी यशायाक पोथी 25 अध्याय सँ लऽ कऽ 27 अध्याय मे भेल अछि। दाखक बाढ़िक गीत। ओहि काल मे यहोवा अपन पैघ पैघ आर और तलवारसँ एहि तरहक लोकक नामक देशक और टेढ़ चलैवला साँपक दण्ड देताह आर जे अजगर समुद्रमे रहैत अछि ओ ओकरो घात करताह। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम ईसायाक पोथी 27 अध्याय तकर 1 पदमे देखैत छी। ओहि कालमे लोक एहि भविष्य वक्ताके विषयमे बजताह कि देखियौ जे किछु ओ बाजने छलाह ओ बात पूर्ण भऽ रहल अछि, अर्थात पूर्णताक दिस ओ लऽ जा रहल छथि। ईसायाक पोथी तकर 27 अध्याय आ 2 पद सेहो एहि बातक विषयमे कहैत अछि। ओहि कालमे एकटा सुन्दर दाखक बारी होइत अहाँ तकर यशक गायब। एक बेर आर सुनियौ, ओहि कालमे एकटा नीक सुन्दर दाखक बारी होइत अहाँ तकर यशक गायब। हमर विचारमे अध्याय 2 क आरम्भ एहिसँ भेल होइत अछि। ओ अपन कथाक बड अद्भुत रीतिसँ खोजबाक बिन करबाक लेल एहिठाम छथि। दोसर गपमे ओ अपन बातक बड नीक रीतिसँ खोजबीन एहिठाम कऽ रहल छथिन। हम 1000 बरखक राजक विषयमे जे मसीह एहिठाम आबि कऽ एहि धरती पर स्थापित करऽवला छथि, ओहि स्थापनाक विषयमे एहिठाम भाषा बाजल गेल अछि। एहि विषयमे एहिठाम भविष्यवाणी सेहो कयल जा रहल अछि। हम यहोवा हुनक रक्षा करैत छी, हम क्षणे क्षण हुनक सिंचैत रहबनि, हम राति दिन हुनका रक्षा करैत रहबनि, एहन नहि भऽ जाइक जे केओ हुनक हानि करैक। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम 27 अध्याय के 3 पद में देखैत छी। एक बेर और हमरा संगे देखियौ कि हम यहोवा हुनक रक्षा करैत छी, हम क्षणे क्षण हुनका सिंचैत छियनि, हम राति दिन हुनका रक्षा करैत रहबनि, एहन नहि भऽ जाइक जे केओ हुनक हानि करैक। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम 27 अध्याय के 3 पद में देख रहलहुँ हेँ। एहिठाम परमेश्वर हुनक रक्षा करबाक कथाके कहैत छथि आर ओ राजाक महिमाके बढ़ाबैत छथि, किएक तऽ हुनक प्रयोजन इएह रहनि कि मनुख शान्तिमे प्रभुक संगे अपन जिंदगी बसर करेक। केओ ओकरा भरासँ जेहन हुनका मारैवला जकाँ के मारने रहैत, केओ घात कयल गेल छलाह जेना ओकर घात कयल गेल घात कयल गेल छलहुँ हेँ। दोसर गपमे जे केओ घात कयल गेल छलाह जेना केओ हुनका घात कऽ देने रहनि, हुनका परमेश्वर अर्थात घात करऽवलाके परमेश्वर न्याय करतथि आ जिनका ऊपर घात कयल गेल रहनि हुनको प्रभु न्याय करतथि। ईसायाक पोथीमे अहाँ एहि बातक बड स्पष्टताक साथ एहिठाम 27 अध्यायमे देख रहलहुँ हेँ। यह बात आजुक परिप्रेक्ष्यमे आजुक सन्दर्भमे बतायल गेल प्रक्रियाक उपाय थिक। परमेश्वर इसराइलक न्याय करताह। इजोत अर्थात ज्ञान बड महिमाक ऊपर हुनका लऽ जेतनि। उत्तर आ दक्षिण आ पूरब आ पश्चिम चारू दिशामे हुनके राज रहतनि। जतेक दूर धरि संसार अछि ओहि सब ठाम प्रभुक राज विद्यमान रहतैक। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखैत छी। आब तऽ हमरा सब आजुक दिन आजुक अध्ययन एहिठाम समाप्त करब। हमरा आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके हमर बेरा भऽ रहल अछि। विदा दिअ, पाती लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।